रे पुनीत बा जैतियै मुखिया के लिखाइ देतियै आधार कार्ड आर तऽ नहि हेतियो। मुखिया खाइ जेतौ बाथरूम वाला ओ रुपा आर रे तऽ उठाइ के तऽ की हेतौ रे। अगर हरदम तऽ मुखिया तुखिया कर दै छै, दिमाग हमरा अपने खराब छै। मैन जे फेर 5 तऽ साल खाइ से जेतौ। 5 साल से घुमल नहि छी, फुफा फुफा लग जाके मन करै छै। गाड़ी घोड़ा से बचि के जइहे। गाड़ी घोड़ा बगली के बच्चा छै, हमरा चिन्ह देतै का? जा छियौ। बगल से के जइहे। जा छौ। ए भैया हो, ओ भैया, ए हो, चौदा इहो लगे चिट खोपड़ी है समझ कना। मारबा सान। तो आलिम का मम्मा कल का जो फुफा लगा मिल गया। एने जगबै छै। तब तोरा कोन छै ओहि नहीं देबी। सर कपार लै छै भाई। ओते दोस्ती में लग रहे को दाल को नौड़ी तोरे के। कलको में देले। मजा आता दाल के भैया। दा देलको। कल के जो बीज तक दे, बीज तक ना, बीज तक ना, कल के रोड के बगल तक जे डाले। ए सुन, पैसा ले ली। पैसा? हां। हां चला छै हमरा कन टका। चल सार, पैसा नहीं तो कुबो करबो सार। चल। ओ है हमरा कन छै मजे दुनिया। रे पुनीत। हां। अरे कते दूर छै अपन फुफा के गाम रे, अभी तक नहीं। सही है कहै छौ भैया। हरान हो गेल और प्यासो लागि गेलो। ओ बाबा, हाउ हाउ उतने छिया, हाउ घोर से चल के छा फुफा के। पता नहीं यार। हां भैया, लगे तो आवाज छी, हम तक इतना तक रहिए ने आ लिए एक बारी। तो आयल। आ चुन तनी मनी हे, लेकिन करे मयो कि गाड़ी थोड़ा गाड़ी पर खूब चले रोड पर, बीच तक है, बीच तक नहीं छै, बगल तक जे कहाँ एको। ए, पेट्रोल महंगा हो गेलै, गाड़ी नहीं चले छै अभी, गाड़ी सब बंद कर ले। आओ पेट्रोल महंगा, सही बात कहै छौ भैया। चल झटकल रे, हाय हाय हाय, एक परिया तो पकड़बै या। फुफा गाड़ी हाथ चुन घोर लगे छै। हाय हाय तक चल, एक परिया रास्ता कर ले छै। ए बाहर रे। ओ भरवारा ओ भैया, शर्मा यहाँ की करै ना? तो यहाँ की करै छी? ओ बाबू, भुट्टा खेले रहे ने, बाहर चलिए। चल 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 चल, फुफा आयल छौ? फुफा बेटा छी किया? हाय, फुफा बाहर गेलै छला आब। बाहर आब चिन्है में लागै छौ? तखनी रे इतना टका एते टका नहीं रे। ओ भैया, ओकर बराबर भाई ना। हां। ओकर ओकरे बराबर। ओकर बराबर। समझ गेले भी। समझ गेल। हाँ, चला भैया। चल चल। ए पुनी। अरे जाम तोर, जाम तोड़बी, तोड़बी हमरा तोड़ नहीं हमें। भैया। नहीं, आम नहि करबा, हमर बाबू संस्कार से कहै सब कोई वाला काम नहि करै छियै। तो तोड़े गो आम। बड़का संस्कार पता नहीं चल तोर। नहीं तोड़बी सार, देबो ने तोरा, चिन्ह लियो आम देबो ने। ओ दोगला के जे तोरा के माथ। के कोन आम के तोड़िए? अरे सार, आम यहाँ लीचके में छै। बहन चो, तोरा हंसै छी रे? आम अरे पकले पकले आम, अले आम। हाँ भैया, अपना दुख खा। बैठ यहीं। भैया, हमरा दुख दा दुगो। अरे दूगो। हमरो दही ने। तोरा जब भेजलियो तऽ गेलही तोरा। नहीं दो भैया, नहीं दो। अले सार, बोला तो हम तो बगल का आए। ए केना आबै छै? अरे हरे बहिन, के सब आम हमर खा जेतौ। अरे बहिन, बाप वाला आम छियौ की रे? तो हमर हमर बाबू। हमे आब कोर कुटुम छियै, हमरा मतलब ए अले अपन हम ले हे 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 छियै यहाँ कर। हम बाबू कोर कुटुंब है, तोरे के देने रहा हमरा। अरे केकर बेटा छी रे? हमे रामचंद्र के बेटा छियै। रामचंद्रा के बेटा छी तऽ यहाँ आम खा लेबही? बाप के आम छियौ। अरे तोरा दादी खोजे तो मार गिला देले हमरा। मार खिला के। ए सर, तोही तऽ कहली हम रामचंद्रा के बेटा छियै, मार हमे खिला दियौ। चल, एतना टा मार से कुछ नहि छै। चल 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 चल। अरे बहिन चोद, एगो बेटो छै हमर, गेल छै मुतै लए, अभी तक आयल नहि छै बेटी चोद। ए फुफा यही छै। यही मकई लाबै छै। फुफा गार लागै छियै। गार लागै छै, गार। गार में लागै छियै। जान रे सार यार, गैरे मारले। फूफा मतलब गोर गोर लागै लागै छै। छै, गोर गोर लागै छै फूफा। ठीक ठाक छौ ने फूफा? ठीक ठाक छौ ने? आबो। अपन हाल चाल ठीके छै, खुश रहो खुश रहो। हम कहलिए गोर लागे। हरदम हरदम गोरे लगबू ना, गोरे लगबू ने फूफा। हेर देखै छी नंगता वाला बात कर रहल। आ, कते इज्जत से भैया गोर लागै अच्छा छै। फूफा और सब ठीक ठाक छौ ने? तोरा बेटा के जान छौ फूफा बड़ी मार मारने छ मोहना। और ओकरा अथी यादम याम कर लेन दोसरे के। घोलटा घोलटा मारने छ, तो चला ना अभी उसार के मारबै, एते ओकरा हिम्मत भए गेलै, चला ने। ओ अभियो ओकरा घर पर कते चली तू ललका खूब मार मारने छै। खूब मारने छ, पूछो नि सार आम तोड़े रहा, कलके आम तोड़ के खिलेबो। हां फूफा आबै छै हम पानी आर पीबी के। की गुड़का बुझलहो? गुड़का मारलक ए, गुड़का चल रे। गुड़का। चल बा। चल चल फूफा आबा पानी आर पिए छियै। और सर यार हम समझै ने छियै, दोगला के बच्चा दोगले है बीर सार यार। हमर बेटा एते संस्कारी छै, ओकरा के मारतै? इएह सार यार मारि खिलेने छै।